लूटपाट कतौ नहि भऽ रहल छै। आ चलू कोनो इलाका लूटपाट करै छियै। खामोश! 3 कोस के दूरी तक कोई भी बच्चा जब कानै छै, ओकर मम्मी कहै है कि बौआ चुप रह, नहीं तो ढोरबा डाकू आबि जेतौ। आ उ बच्चा जे है धड़क नहीं चुप भऽ जाइ है, बुझला कि नहीं? हाँ। आ जखन ढोरबा डाकू लूटपाट करऽ ला जब इलाका में चलै है तो लोग अपन अपन केवाड़ी के बंद कऽ ले है। कै दुआरे? कै दुआरे? वही दुआरे कि उ कहै है कि ढोरबा डाकू एक नंबर के खतरनाक लूट लेतो, तै दुआरे अपन अपन केवाड़ी के बंद कऽ लै है। हमरा इलाका में बिना अनुमति के कोई नहीं आ सकै है आ ना कोई जा सकै है। नादान लड़की, तोरा पता न छौ कि ढोरबा डाकू के इलाका है? हैं? नहीं मालूम चला। नहीं मालूम चले? एकरा नहीं मालूम चले। यहाँ जखने कोई आबै है ना तो हमरा से पूछ के जाय है, बुझला कि ना बुझला? आ तोरा एकटा हिम्मत कि हमरा इलाका से तू गुजर जेबा? मौत के तलाश में निकलल छी, पते नहीं चलल कतऽ निकल गेली। कतऽ निकल गेलही? आब तो तोरा मौते बचेतौ जब बंदूक से गोली ठाई ठाई निकलते तब। सरदार जी, हाँ, अब एकरा की कैल जाए? की कैल जातै? एकरा लूट ले, लूट ले एकरा। आ सब लूटल के की लूटबै, हम तो पहिने से लूटा गेल छी। हमरा पास अब बचले की चीज, अहाँ सब लूटब। हम तो मौत के तलाश में निकलल छी। सुनली तू सब? हाँ। मौत के तलाश में ही निकलल है, हैं? ये तोरा मरे से डर नहीं होइ छौ? हैं? हमरा जिंदगी में अब किछु बचिए नहीं गेल छै जाहिके उम्मीद लगे हम जीव, किछु नहीं बचल छै। अब हमरा ई दुनिया में रहना हमरा लेल बहुत बड़ा पाप लगैया, एहि लेल हम भगवान से हम मौत मँगै छी। अगर अहाँ सबके थ्रू हमरा मौत भेट जायत तऽ अहाँ सबके बहुत बड़ मेहरबानी आयत। देख लो, ई मौत मांगे छै अपना सबसे मौत। आ एकरा ई नहीं पता है कि मौत के जे इलाका में ई खड़ा भेल है अखन। अहाँ सब किछु अगर हमरा दऽ सकै छी तऽ हमरा मौत दऽ दिअ, ताकि हमरा जैसन लूटल लड़की जकरा पास किछु नहीं बचल छै जिया के सहारा, ओकरा ई दुनिया से मुक्ति भेट। एतबा कह दे तऽ अहाँ सबके उपकार जिंदगी में कहियो नहीं पूरा। ए नादान लड़की, मौत ओते आसान चीज नहीं छै तोरा जे तुरंत मिल जेतौ। एहि के पीछे बहुत बड़ा राज छुपल होइ छै। जब बात तोरा अंदर में है से खोल के बता, तू चाहे की छै? अहाँ सब जानिए कि की कर। जान का की करा? तू खोल के का आखिर की बात है जे एहन तरह के बात तू बाजि रहल छै? भऽ सकै है ओहि समस्या के हम सुलझा सकै छियै। अहाँ के नाम की भेल? हमरा? इसको ये भी नहीं पता है कि मेरा नाम क्या है। क्या नाम है हमारा? ढोरबा डाकू। हाँ, ढोरबा डाकू। ढोरबा नाम है हमार, ढोरबा डाकू। ढोरबा डाकू जी, अहाँ सुनऽ चाहै छी? हाँ। कि हम क्या भटक रहल छी? जे बात अहाँ के मन में है वो खोल के बाजू। हाँ। ढोरबा डाकू जी, हम एगो लड़का से प्रेम करे छलियै। प्रेम? हाँ। लाली मंगला छै। हाँ। आ गेलियो हम। कते देर से तू हमरा ठार केने छियै त? बाप रे, गुस्सा गेली तू ना? कनी लेट की भ गेली तू त हमेशा गुस्साइए जे तो नाके पर गुस्सा रही। बस ना बस। मंगला रे। हाँ बोल ना। एकटा गप कहियो तोरा बड खुशी होतो। ऐसा कौन बात है जो हमरा खुशी होते? बाज ना। कहियो? कह ना। कह दी छु की? कह। जनै छे कि हम तोरा बच्चा के my बने वाला छी। ई की तू बजै छी? ठीके कहै छियो। तोरा खुशी नहीं भेला? ना, ई सब शादी से पहले ई सब नहीं ठीक लगे की बुझली? किया? अरे हम दोनों एक दूसरे से प्रेम करे छियै, शादी करबै आ शादी कयला के बादो हमरा सबके धिया पुता हेबे टा करती ना, तखन भऽ गेल तऽ की भऽ गेलै, हम दुनू शादी कऽ लै छी ना। ई सब हमरा नहीं बात ठीक लगे हो। गांव घर के लोग सब सुनते तऽ की कहते हमरा? मंगला रे, पहिने तऽ तू बड़ समझदारी के गप करै छलियै कि कोई लड़की से अगर प्यार करू प्रेम करू तो ओकरा से शादी ब्याह करू। सुन ना, जब तक कोई भी लड़की के पटावे के रहे ना, पोल्हावे के रहे ना, फुसलावे के रहे ना, तब तक लोग ई सब बात कहै है जब तोरा से शादी करबू, तोरा से ई करबू करबू। आ जब उ सब काम ओकरा साथे भऽ जाए लड़की के साथे, उ सब नहीं सोचल जाए है बुझली। दे सुन ना कि तू जे है त पेट में जे तोरा बच्चा हो गिरा ले। मंगला तो बजै छै? हाँ इधर सुन ना, हम तोरा दवाई आनि देबो, दवाई तू खा ले ना। सुन ना, ऐसे ई होतो कि तोरो इज्जत बच जेतो, हमरो इज्जत बच जेते। आ बाद में फेर जे मालूम होतो गांव समाज में तो तू तोरो इज्जत जेतो, हमरो इज्जत जेते। ओहि दिन तू न सोचलही कि गांव समाज के मालूम पड़तो तोरा प्यार मोहब्बत के चक्कर में तो की हेतौ, आइ बच्चा रुक गेलै तऽ तोरा प्यार गांव समाज के अथी लगै छौ, इज्जत खराब होइ छौ। तू बात तू किया नहीं समझै छी? गांव समाज के टेंशन नहीं ले मंगला, तू हमरा अपना ले। तू बात तू किया नहीं समझै छी? समझे के तू कोशिश कर। तोरा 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 पे बड़ विश्वास केने रहली, तोरा से हमरा उम्मीद छल कि तू हमरा संग अपन घर बसेबे, हमरा से ब्याह दान करबे। आई हमरा पेट में तोर बच्चा रुक गेल तऽ तू एना करै छै? केना मजाक करै छै ना? नहीं, मंगला मजाक करै छै ना हमरा से? मजाक नहीं कर रहल छौ, दिमाग हमर तू नहीं खराब हो। हमर दिमाग खराब हो गेलै बात सुन के। मंगला एते दिन तू हमरा संगे रहले तऽ तोरा गांव समाज के टेंशन नहीं भेलौ, तोरा शिकायत नहीं भेलौ कनियो। आई हमरा पेट में बच्चा रुक गेल तऽ तोरा गांव भर के लोग शिकायत करतौ। तू बात तू किया नहीं समझै छी लाली? तू किया नहीं समझै छी बात के? तोरा जितने कहै छौ तू ततने कर। चल हम दवाई देबो तोरा आ खिया देबो। चल मंगला, एहन हम कहियो नहीं कर सकै छी। हमें बच्चा के रखबो। हाँ तो रखबी तो ठीक हो रख ले, लेकिन हम शादी उदी करे वाला नहीं छियो। करऽ पड़तौ। हम कह देलियै ने एक बेर, हम शादी उदी करे वाला नहीं छियो। नहीं तो हमार बात मान, तू नुकसान करवा ले, दवाई खा ले, बस हो गेलै। मंगला एक बेर तोरा कह दिलू ना, दोबारा फिर नाम ने हमर चर्चा नहीं ली है। आज से तोर हमर रिश्ता खत्म खत्म, हमेशा हमेशा के लिए। मंगला ई प्यार मोहब्बत के चक्कर में त कते आदमी पिसा गेलै, कते आदमी मर गेलै, कते आदमी मर्डर भ गेलै। आ ई नादान लड़की प्यार करै है। नहीं कानू, आज कनै छी तऽ हमरा करेजा फाटे लगै। बुझली कि नहीं? कियाकि ई हादसा हमरो संगे भेल है बुझली। दुनू प्राणी गेल रहिए धान खेती में धान कमे बुझली। आ कतऽ से नहीं कतऽ से डाकू आबि गेलै आ हमरा बहू के लऽ कऽ भागि गेलै बुझली। खूब ओकरा गोर पकड़लियै, दाढ़ी पकड़लियै कि सरकार छोड़ि दियौ हमर बहू है, तैयो नहीं छोड़लकै आ घीच के लऽ कऽ भागि गेलै। अब कतऽ लोपित कऽ देलकै, कतऽ उड़ारि कऽ लऽ गेलै, कोनो था पता नहीं पता लगलै बुझलियै। सरदार जी, ई की पछिला बात अहाँ उठै छी? एहि सबके छोड़ू, अपन असली रूप में आओ। चुप चुप, यह भूल हम कऽ देलियै पहिले, जब बहू के बात हम नहीं बुझलियै। अब बहू हमरा हाथ से निकलि गेल। ताहि दुआरे कोई महिला कोनो बात कहै तो ओकरा अच्छा से पहले बुझ ले, समझ ले, तब कदम आगा बढ़ा। बाजू और की भेलै आगा? ओकरा आगा किछु बचले नहीं छै तऽ की कहू। बचले नहीं छै? वो हमरा अपनावे से मुकर गेलै। तऽ हम हमरा लेल कौन दरवाजा खुलल छै अहीं कहू ने। शादी तऽ अहाँ कहने रहियै जे हमार शादी कर। शादी की शादी के तऽ दिन आइ करब काल्हि करब, आइ करब काल्हि करब, शादी नहि केलक। अहिना में भेटैत भेटैत हमरा पेटमे बच्चा भऽ गेल। आ जब भऽ गेल कहली कि अब हमरा पेटमे बच्चा आके भऽ गेल, हमरा से बियाह कर लिअ। तऽ शादी करे से ही बच्चा के अपनावे से मुकर गेल। तैयो नहि स्वीकार केलकै अहाँके। सरदार जी हम तऽ कहै छी ओहि छोड़ा के चलू गोली मारि के आबै छियै। हाँ हमरो यह विचार है। हाँ सरदार। कि वो चोट्टा हरामी के ई मजाल कि एकटा महिला के संग ना इंसाफी कदापि नहीं होने देंगे उसको हम। सरदार जी क्यों होगा दुनिया के कोना में, गाछी में, बिरछी में, खड्डा में, धान के खेती में, मकई के खेती में, रहरी के खेत में, वहां से ढूंढ के लाएगा। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।